तो जय मिथिला साथी सब, अहाँ सब गोटन के हमर ब्लॉग में दरभंगिया भाभी ब्लॉग में स्वागत या। तो गाइज अहाँ सबके सब गोटन के सवेरे सवेरे के गुड मॉर्निंग कहै छियै, सब गोटा के प्रणाम करै छियै। तऽ आइ मतलब हर दिन जे छै हमर लॉन्ग वीडियो अहाँ सब यूट्यूब पर देखै छी, शिव चर्चा के वीडियो रहै छै, शूटिंग के सब कलाकार के साथ, यानी मस्ती मजाक एंटरटेनमेंट। तऽ आइ जे छै हम अपन घर के ब्लॉग लऽ के एलियै हन अहाँ सबके बीच, जेकि आइ के घर के खाना में हम की बनाबै स्पेशल ओ अहाँ सबके देखायब। तऽ गाइज अखन तऽ सब्जी देखै छी कते महंगा छै, ताहि दुआरे जे छै देखियौ हम काल्हि सब्जी कीन के लेलहुँ हन और एतबे टा कटहर जे छै 80 रुपैआके मिललैए। तऽ आइ जे छै हम कटहरके सब्जी बनायब और देखायब अहाँ सबके कि केना हम सब्जी बनबै छियै। और जे भी दीदी सब जे छथिन कटहरके सब्जी बनबै छथिन तऽ कहै छथिन कि जे मतलब हमरा नहि ढङ्गसँ बनबै आयल, हुनका सबके लिए तऽ चलू अहाँ सब ब्लॉगमे बनल रहू। तऽ देखियौ अखन हम कटहरके छिलै छी केना, और कते दीदी सब कहै छथिन कि हमरा हाथमे जे छै कटहरके लस्सा लागि जाय। देखियौ देखबै छी केना काटै छी। ई दूध जे बहलैए एकरा पहिले हम एहिमे धो देब पानी, ताकि हाथ धो देली ताकि लस्सा लगबे नहि करे। और अखन हम छिलै छी, ब्लॉगमे बनल रह। देखियौ हम जे छै कटहल काटि लेली और धो के राखि लेली, साथ साथ आलू भी हम थोड़ा सा फेंकली हन कियाकि कटहल कम छलैए ताहि दुआरे, तऽ आलू भी हम देली हन। और अखन जे छै हम प्याज काटि रहली हन। देखियौ हम प्याज जे छै 4-5 गो देब, कियाकि देखियौ अगर अहाँ स्वादिष्ट कटहलके सब्जी बनाबै लए चाहै छियै तऽ कनि प्याज जे छै ज्यादा दैके चाही, कियाकि कटहलके सब्जी जे छै आइ हम एहि तरहसँ बनायब जे लागत कि मीठ जे छै एकदम खा रहल हन, ताहि तरहसँ हम कटहल बनायब। तऽ देखियौ अखन हम प्याज काटि रहल हन और मसाला सब तैयार कऽ रहल हन। एम्हर जे छै हमर आँचो पजरि गेल यऽ। तऽ गैस अखन जे छै गैसो नहि मिल रहल छै और वही पर हम खाना बनबै छी। गर्मी बहुत छै और देखै छियै मुनगा जे छै गाइस अहाँ सब हेबै मतलब गाँव से तऽ अहाँ सबके पता हैत कि मुनगा हम देखियौ केना लपेट देने छियै। जिनका नहि पता है तऽ एहि तरह से जे छै भिजा कऽ अगर मुनगा के सब्जी यानी सोहिजन अहाँके पास या सुखा रहल यऽ, अखनके मौसम बहुत ही तेज धूप छै तऽ ताहि दुआरे कपड़ा भिजा कऽ एहि तरह लपेट कऽ राखि देब तऽ ओ सुखबो नहि करे अहाँ चाहे जे करू, किएकि देखै छियै देखियौ धनिया पत्ता जे छै पानि हम नहि लपटलियै तऽ देखियौ केहन भऽ गेलै। आओर जिनका फ्रिज छै तऽ ओ तऽ कोइ बात नहि छै, हमसब तऽ गाँवके ठहरली तऽ हमरा सबके पास फ्रिज नहि छै। तऽ देखियौ हम फटाफट एखन हम तैयारी कऽ रहली हँ, ई सब डालब मसाला सब तैयारी कऽ रहली। चलू गाइस प्याज हमर भऽ गेलै, एम्हर आब जे छै हम 2टा टमाटर भी लऽ लेब, ई सबके हम जे छै साथमे काटिके राखि लै छी बारीक बारीक से। अहाँ सब चैनल पर हाथ तऽ जरूर सब्सक्राइब करू और बनल रहू, या आइ हम देखाबै छी केना बनायल सब्जी। देखियौ हम जीराके फोरन दै छी। और अब हम एहिमे प्याज डालै छी। प्याज थोड़ा सा पकतै। आज सुबह सुबह के टाइम छै गाइस, तऽ जल्दी हमरा बनाबैके छै कियाकि बच्चा सबके भी खानामे लेट भऽ जेतै और ई सब बनबैमे तऽ थोड़ा टाइम लागि। तऽ देखियौ हम प्याज काटि रहल छी। तऽ गाइस देखियौ हमर सब्जी बनके रेडी भऽ चुकल छै। कियाकि हम कढ़ाहीमे घी दै छै और लोहियामे मतलब एहिमे कूकरमे सीटी लगा देलियै ताकि जल्दी भऽ जाय। देखियौ हमर चना दाल जी के भूख ज़्यादा ही लग गई, उनके लिए जल्दी से फटाक खेल रही है। बहुत ही गरम है छै, ताहि दुआरे देखियौ। और एहिमे जे छै हम अजवाइन दै छी। तो आप लोग के लिए इतना अच्छा अच्छा वीडियो इतना मेहनत करके बनाते हैं। आप लोग लाइक कीजिए, फॉलो कीजिए, चैनल को सब्सक्राइब नहीं कीजिएगा तो हम लोग को मेहनत बहुत ही बर्बाद जाएगा। बहुत मेहनत लगता है वीडियो बनाने में। ये देखिए, तो आज हम बनाए हैं वही कटहल का सब्जी बन के रेडी है। देखिए, जिस चीज़ को खाना है आप लोग आ सकते हैं, कटहल का सब्जी। तो पहले तो हम देखिए ये कैमरामैन जी के लिए जो है चावल के साथ कटहल का सब्जी जो है निकाल देते हैं, क्योंकि भूख लगा है ना तुमको। ये देखिए, इसको रखते हैं। गाइस आप लोग भी आइए, आप लोग के लिए देखिए गर्म है, इसको हम अजवार देते हैं क्योंकि टोपिया में अजवार देते हैं। ये देखिए, वैसे तो देखने से ही बहुत ही स्वादिष्ट लग रहा है। तो चलिए गाइस, जिस जिसको खाना है कटहल का सब्जी आ जाइए मेरे घर, क्योंकि इतना ढेर सारा है। और आप लोग को वीडियो मेरा अच्छा लगे तो लाइक कमेंट कीजिए, शेयर कीजिए। आप लोग कमेंट नहीं करते हैं, कमेंट कीजिएगा तो ही तो आप लोग के लिए जो है हम भी कुछ सपोर्ट करेंगे, तभी तो हम जानेंगे कि आप लोग कहाँ से देख रहे हैं। तो ये देखिए, अब इसको हम रखते हैं। आ जाओ, खा लो।